कहलियै हम जाइ छी 5 मिनट, तऽ अहाँ चलि गेलियै। अहाँ गेलाके बादमे ओ ओहि टोल पर घर है, अहूँ तऽ चिन्हैत हेबै, बम बम ना है। छोड़ा बम बम। हँ, तऽ वएह कहै छलैया से बिजलीसँ हम प्यार करै छी। पागल भऽ गेल है। कहने ओकर घरवाली छलै बिजलिए सनके, नामो छलै बिजलिए, तऽ ओकरा करेंट लागि गेलै तऽ ओ मरि गेल है। ताहि लए ओ कनि मतलब पागल भऽ गेल है। ओहि बातके अहाँ टेंशन नहि लू। बड़ चिकन है, बड़ व्यवहार है बिजलीके। चलू। भौजी, तेहन बात छलै तऽ हमरा फोन करऽके चाही नहि? ये बौआ, ओकर मतारि अपने फरिया लेलकै तऽ हम अहाँ लग कैला फोन करती? अहाँ टेंशन कैला लै छियै यार? लेकिन जे बात है भौजी, अहूँ से सुंदर है छोटकी भौजी, बुझलियै? हमरा बड़ पसंद आबऽ। ए, अभी भेलो नहीं यऽ आ हम खराब लगऽ लगलियै आ ओ सुंदर लगऽ से लगल। बात नहीं है, हम एहि दुआरे कहली, ओहो नीके छी, लेकिन ओहो बड़ी सुंदर है। झगड़ा जे कहियो करबे नहीं भौजी, ओहो तऽ अहाँके मोटियान सोटा ले भौजी, ताहिमे बचि के रहब। ये अभी बियाहो नहि भेल है, अहाँ सोचि लेले से हमर भौजी के थोड़ते। ये हम कैले झगड़ा करबै? छोट दियादनी हो है, बहिन दाखिल। ओ हमरा गारि हो पड़तै नहि तऽ हम मजाके में उड़ा देबै, कहबै हमर बहिने हमरा बात के नहीं कहलकै, बुझलियै? ये पत्रिका तोहो बचि के रहे, नहीं तऽ मुँह लगली तऽ थूर तो लोल थूर देतो। अहाँके कहैया बचि के रहै ले, अहाँके दिन राति अगरबत्ती देखाउ। तऽ हमरा तऽ जे भौजी कहतै से बात मानबे करबै ला, टेंशन नहीं लिअ भौजी। हाँ, बौआ। पंडीजी से दिन तीन दिन कहिया देखेबै तऽ? ये बौआ, पहिले घर चलू ने, अहाँ भैया लग फोन करबै, आब कथी विचार देतै तब ने। एकरा से बिन पूछल काम हम केना कऽ लेकिन जे लेबै? करब से जल्दिए कर ला, हाँ। बुझलियै? चलू, अहाँ बेसी टेंशन नहि लू। मोन है कखन भौजी घरमे चलि आबै। जला है जिस्म जहाँ दिल भी जल गया होगा, पूरे दिखे हो जो। ओ भैया। हाँ। कैला तू सब हमर जीवन बर्बाद करे पर लागल? ये बौआ, अहाँ कतऽ आउ? ई पागल है, हमरे बात बुझतै, अहाँके बात नहि बुझत। ये अहाँ कथी कहै लए चाहै छियै? ये भौजी, हम पागल न छी, हमरा सब आदमी मिल के पागल बना रहल बा। सही में हम पागल हो जाबे अगर बिजली हमरा न मिलती तऽ। ये बौआ, हम अहाँके कहली ने पागल है? देखियौ, बिजली बिजली खाली रटे। ये हमरा और के जाय तू, लेट भऽ गेल है। आ बिजली के बात है तऽ हे बहुते दुख के बात है से अहाँके घर वाली मरि गेल करेंट लागि कऽ। हम अहाँके कई बेरी कहू, कई बेरी कहियो, हमर बियाह न भेल है, हमर घरो वाली नहीं मरल, हम तऽ बिजली से प्रेम करै छियै। सुनू ने, अहाँके गोर लागे कहै, अहाँ अपना देवर के बियाह तोड़ि दियौ। चलो बिजली, बिजली अहाँके देवर जोरे खुश न रहत, हम जानै छियै। बिजली हमरा जोरे खुश तोरा रहतै। खातिर हम अपना भैया के बियाह केला तोड़ दिए? आँय? केला के हम सब पागल छी? कहला कि हम प्रेम करै छियै, अगर तू न तोड़बा बियाह न तो तोरा भाई के काट देबो, बियाह के बाद काट देबो हम। अच्छा ठीक है, जो काट दिया बियाह के काटे ला बियाह। तोर गोर पकड़ी जियो। हे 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 बौआ, सुन ना। हमरा हमरा बिजली के छीन के न ले जा हमरा से। सुनो ना बौआ, अहाँ घर में के के यऽ? हमरा घर में एगो भौजी मात्र। ये बौआ, देखियौ, एकर भौजाइ तऽ है घरे, लऽ जेतै कोनो बढ़िआँ हॉस्पिटलमे आ ठीक करा देतै तऽ नहि हेतै? तऽ पैसाके खातिर नहि करबैत हेतै। अहाँ देहमे नहि भिरू, मारऽ तारऽ लगत। ये भौजी, सहिए तनी कहै हाय। चुप, घोघन मुँह, तखनसँ नहि बजै छल, आब बजै छ तऽ बिखे बजै छ। हे भगवान, ई दक्षिणिया पोल खोले है। हम चाहै छी हमर दियोर अंगोर बंगोर है, बियाह भऽ जेतै केनाहू कऽ। हे भगवान। ये बौआ, चलू तऽ अहाँ। चलू। ओ पागल सनका जने नहि बजू। ए। हे, गोर लागि कऽ कहै छी, गोर लागि कऽ कहै छी। अगर न भेलै ने, ओहिके परिणाम बहुत खराब होता है सबके। कुरे देते हो जो अब राख, जुस्ते जो क्या है। रे छौड़ी, जेना कैला उदास रहै छै? आँय, बोल ना। गे माय, कहाँ छियै उदास? कते बढ़िया तऽ बैसल छी। कथी भेलो तोरा? हमरा भेल ग नहीं कुछो। एगो बात ध्यान में राख लीहे, हम जे घरे नहीं रहबौ आ उ छौड़ा जे फोन करतौ आ चाहे घरे अयतौ तऽ हमरा फोन करिहे। देखलियै ने भरल छेका में केना के बेस्ती बात करा के गेलैया? उ तऽ हम सम्हारि लेलियै केहनो के। गे माय, प्यार करे वाला के दूर करबीही तो इंसान पागले होते ना? आइ गे, तऽ तू कथी चाहै छी? ओहि पगलेट जे रे, गांजा पिया जे रे, दौड़ पीवा जे रे, तोरा बियाह करा दियौ गे? आँय? से कहाँ कहलियौ माय? हमहूँ बुझै छी ने तोरा एहि समाजमे इज्जत प्रतिष्ठा छौ, तऽ तू जे कहि रहल छी से तऽ हम मानि रहल छी। जतऽ तू हमर शादी फिक्स कऽ देली तऽ कते बढ़िया हम कऽ रहल छियौ, जे जे कहै छी से से मानै छियौ। आब तोरा कोन चीज के दिक्कत हो? दिक्कत यही कहा कि उ पागल भऽ गेल है कुत्ता जिका। यही तऽ उ तऽ घरे तऽ हमरा फोन करी है, बुझली? नहीं एते माय गे। नहीं अयतै तऽ और बढ़िया बात, मुदा एगो बात ध्यान से रखिए बेटी, ओकरा जरे भेट के कोशिश नहीं करिहे। पूरे गांव समाज में मालूम भ गेल है कि गांव वाली के बेटी फलना जरे फसल है, से बुझ रखिए। गे माय, हम कैले जेबै ओकरा से भेटै लए? आ ओकरा से भेटै के रहितै, ओकरा साथ शादी बियाह करे के रहितै तऽ भागो पर आके कऽ लेतियै ने। लेकिन नहीं, हम एहन कदम नहीं उठेलिए, क्योंकि तोरा के इज्जत के बारे में सोचलिए। तो कम से कम तू तो हमरा ऊपर कनिका विश्वास कर। पूरा विश्वास हो तोरा पर बेटी, लेकिन हाँ इहे विश्वास बना कर रखी है, बुझली? एगो बात यारो, कार्ड जे है से तू केकरो दिया नहीं जेबही, तो अपना साथी सबके सबके फोन कर आ फोन में कह दिन वाला, बुझली कि नहीं? हेते मैम, कह देबै। ठीक छै, कनी हम बाहर जाइ छी आ तू घरे में रही है, कतौ नहीं जाइ है। ठीक है, नहीं जेबै, जो न। हाँ से ध्यान में रखिए। बेचारा बम बम, ओकरा दिल पर कथी बीतैत होते, केना को अपना आप के सम्हारैत होते, नहीं होते की पता। यदि हमर ओकर साथी दै के नहीं रहे तो हम कैल ओकरा से प्रेम के लिए। हमारो यासिया के होया छाई बियाहवा जे केकर फोन एलै? ये बिजली के पापा है। हेलो, प्रणाम करै छी। हाँ हाँ, फैक्स कऽ देलियै। हाँ वो है, वो है नहीं अभी कह फैक्स गदैया नहीं होती यहाँ के याबल। अच्छा ठीक छै। हाँ है, टोला पड़ोसा के सब देख देख देते, टोला पड़ोसा के सब छिते है सहयोग करला, कैला टेंशन लै छी, कोनो बात नहीं। हम अपने सात मर्दवा के अपने एक मर्दवा छी, नहीं टेंशन लू, ठीक है। नहीं है, टोला पड़ोसा के सब छिते है सहयोग करला। हाँ आ लड़का के लागी कोनो टेंशन नहीं लू, एक नंबर सुथगर लड़का छै। हाँ ये तीन भैयारी के भाई में छै। आ ये गाँवे में जे बियाह करै छी अपना बेटी के, तऽ हमरा ओतबो मालूम नहीं रहतै कि कते खेत पथार होय, केहन खर खानदान होय। आँय सब चीज तऽ बुझलै हमरा, तब कथी के टेंशन। हाँ ये गाम वाली छी, गाम वाली कथी या भाग यहाँ नहीं, बूढ़ भऽ गेल या नाक लगले हबे, घरे जाकऽ वीडियो कॉल करबै, खाली मुँह देखला रहै छी अथी कइने। भाग, बूढ़ हो गेलै तैयो केना करै है। ये my के my, पूरा चौरी बन बाध ने सतर खोज लेलियै, आ कोन फुटा कतऽ चल गेल है, भेटबे नहीं करी है, भेटबे नहीं करी। पूरा बन बाध गाछी वृक्ष सतर खोज लेलियै, आ खानो नहीं खैनी, कतऽ भागि गेल कहियो के नहीं जाइए। हमरा तऽ अकेले प्रज्ञा जखा पेट के धऽ देने, कतऽ हम बुआ झला जाऊ एकरा लागी। ये my के my, ओहि घर में हम पागल बन के रह गेली। घरे जबै तो मर्दा वाला फोन करबै आ कभी अहाँ जल्दी से जल्दी आउ, अपना भाई के सम्हारू, हमर बुता अकेला बुता नहीं होते सम्हारल, कतऽ जे खोजे अब हम। चुम चुम चुमायावा। ये काकी, गाम वाली काकी। हाँ कनिया कह न, कतऽ गेल छला हा ओनी? ए काकी, कथी कहू अहाँके, ओही पगलवा के खोजै छियै, खानो नहीं खैने आ कतऽ नहीं कतऽ भागि गेल है। कहलियै बम बम के देखलियै। हे कनिया, ओकर नाम कैला हमरा लग लेला ह? आँय, हमरा तऽ देह में आगि लागि गेल, आगि। जब जे बुझै छह एहन किस्म के हरकत करै छै तोहर देउर, तऽ कैला ओकर नाम लेला हमरा लग? आँय ए काकी, पूछे लेली तऽ कथी भऽ गेलै, कहू ने देखलियै तऽ। देखो कनिया, तोरा 12 रंग के काम छो तऽ हमरा कह नहीं कोनो बात, मुदा वही चढ़वा के नाम हमरा लग नहीं ल सकै छा, जे बुझ रखिया है। ठीक ही काकी, आइ दिन से एकर नामो नहीं लेबै अहाँके आगू में। आ काकी कहलिया एगो बात हमर मानबै? कहू। कहो न कनिया, कोन एहन बात है? देखियौ काकी, ओ बात अहूँ जानै छी आ हमहूँ जानै छी, अहाँके बेटी आ हमर देवर दुनू एक दोसरेसँ प्रेम करी है आ दुनूके मनो मिलल है, तऽ दोसर ठमन शादी करबै तऽ नहि अहाँके बेटी खुश रहतै, नहि हमर देवर खुश रहतै। ताहि लए कहलियै दुनूके बियाहे करा दियौ ने, तऽ दुनू कोइ खुश रहतै। कनिया, ई बात बोल लेला से बोलेला अग्रिम दिन से एहन बात मुंह से नहीं निकाले से बुझ रखिया। आय तोरा औकात छो हमरा बेटी जरे बियाह कराबे के? आय ई गज पिया भंग पिया दारू पीबा एकरा हाथ में अपना बेटी के हाथ धऽ दियै? आय देखियौ काकी, जे हमरा नीक लगला से कहली अहाँके। यदि हमरा बातके अहाँके बुरा लागि गेल ओहिके लागि अहाँके माफी मांगै छी। माफी मांगै छ कनिया? एगो बात कह त। हाँ काकी। कुत्तो बिलाइ है दुनिया में उह अपन पेट पालि लै है, मुदा यहाँ के देउर जे हबे आय वो अपन पेट पाल सकतै? बुझाइ छौ तोरा कनिया? नहीं नहीं तोहे कह हमरा बुझाइ छौ। ई बात तऽ हमहूँ बुझै छी काकी, लेकिन कथी करियै, हमर देर कमाइ खटाइ तऽ जानी नहि, आ कहियो बियाह करबै तऽ हमरे दुनू प्राणीके माथ पर पड़तै भीड़ नहि। लेकिन की करू काकी, एना पागल जकाँ बुआ ढनाइ से देखलो नहि जाय, कोनो आन बिरानी से छोड़ि देबै? आँय हे हमरा लग एहन बात नहि बजिया, नहीं तऽ तोरो जरे झगड़ा भऽ जायत। हैं